आयो। हाँ। ये दरभंगा में अहाँ के कतऽ जाके है से कहू। है हमरा जाय के है भोको पट्टी। हाँ, भोको हाँ। पट्टी? हाँ। ई कतऽ है यौ? अरे ई नहीं है कन पोपो पट्टी के बगल में ई चोको पट्टी आ ई पुखो पट्टी नहीं है कन? हाँ। उहा के बगल में छै भोको पट्टी। आहि रे बा, ई क्या गो पट्टी के नाम के जा पड़तै यौ? चलू ना, अहाँ के तो पाई के मतलब है नहीं यौ। आँय? ओ, तो ठीक है, गाड़ी ठीक। चलाता है तो तोरा तो जहाँ जहाँ कहेगा, जखन जखन कहेगा तखन तखन तुमको जाना पड़ेगा। हाँ मैडम चलू। अखनी अरे हम बा। हमरा पर प्रोग्राम छूट जाएगा तो हमरा बेइज्जती हो जाएगा। ए, ई के है, ई के है लड़की अहाँ के संग में? ई हमर मैडम छै। हाँ। मैडम? हाँ। मतलब मैडम की? मैडम हमर छै कन प्रोग्राम करे जा रहल छै। प्रोग्राम करे ला जा रहल है? हाँ। आयो। की? ई प्रोग्राम वाली है? हाँ यौ। है। की हाल समाचार है? Don't touch me. की कहल के गाड़ी पड़लकै हमरा पुरखा के? नहीं, मतलब कहलक ओकरा नहीं छुइयौ, अहाँ किया छुए छियै, आँय? ओ हे, ए, नहीं, इएह दुआरे भियार के देखै छलियै कि ए, हमर जे भाई के आ, बियाह सुनो। होतै ना। तखन तू जाएगा कि नहीं जाएगा से न बाजो। हाँ, पहिले बाजू। हाँ, हाँ, ले जाएगा रे, आप जहाँ जाएगा तहाँ तहाँ आपको ले जाएगा। चुनाला। हाँ मैडम। छठियार का अथी है प्रोग्राम, अगर छूट जाएगा आ पैसा घेराएगा तो समझ जाना तू। नहीं मैडम नहीं छूटते, चलू यो चलू। अहाँ के नाम चूना लाल है? हाँ हाँ। आइयो। की? ई प्रोग्राम वाली सब जे है हमरा सबके संगे जेतै कतौ? कतौ जेतै? पुरखो पट्टी के बगल में जेतै, भोंको पट्टी। अरे उ तो अहाँ ना लऽ जाइ छियै। हाँ। हम जे कहियो बजेबै तऽ हमरा संगे एतै कि नहि से कहियो। कथी सिखा पाइ रहा दियौ, है उसको? प्रोग्राम करवा लिअ राति के। प्रोग्राम नहीं करबे के है। है। रे इम्हर आओ ना तुम। हाँ? की? उम्हर सिलिया सिलिया के बतिया रहा है, कहीं लगा देंगे अभी तो मुंह हाथ में से खून भभकने लगेगा। है, मैडम, प्रोग्राम अहाँ के बात करै छियै ना? अखन का प्रोग्राम हमार छूटल जा रहा है आ तोरा बिहान परसों कराएगा कि नहीं कराएगा, तू लफुआ लफंगा लगता है। पैदल चलो। है, चलो। चला, चला, हो, चला। चलो। ए, रुकू ना, रुकू ना अभी। आओ मैडम। तू जाएगा कि नहीं जा? उतर ना रे। ए, जी, मैडम, लाला जी, उतर। सुन, यो, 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 यो भाई साहब। उतर। की? रे ड्रेस मेरा छूट जाएगा, बाप रे हम क्या पहन के नाचेंगे? हाँ। ए, सुना लाल जी। की भेल अहाँके? अरे ई जे यहाँ के ई मैडम है, हाँ। से हमरा संगे होतै सिटिर पिटिर कोनो मामला? है, अहाँ की बाजि रहल छी यौ? हाँ, हाँ। सही कहि रहली है ना? कहियो नहि भऽ सकैया ई बात, या। समझलू? फिर, प्रोग्राम वाली के तो हम देखने रहिए, उ बेचारी हमारे फोनो नंबर देलकै एक दिना बतिया ला, ओहिके बाद जे जेबी में लऽ के जे गेलिए पोखरी में नहाय ला, वएह में गइल गेलै। आपका प्रोग्राम कराना होगा ना तो हाँ। हमरा फोन कीजिएगा पोस्टर वाला नंबर पर, तो हमर बुआई उठाएगा चुनालाल, आ हाँ। तहन आपसे बात होगा, पैसा दीजिएगा, हम जाके प्रोग्राम को आएंगे। आइडी गाड़ी हम सब अभी प्रोग्राम चलना नहीं करै छियै। अभी चलना है तो चलो ना तो चलो। तो ई चुनालाल। प्रोग्रामे वाली है ना? हाँ, हाँ। कहीं एहन नहीं होय, एकटा फिक्की भेलै लड़की आके बैस गेलै टेम्पू में, बुझलियै? आ खोजैत खोजैत ओकर माय बाप एलै, हमरा ततेक मारि मारलक। तहिया अहाँके किया मारत यौ? आँय? रे ओकरा मन भेलै कि हमर दवा भगा के लऽ जा रहलै हन। हाँ, तू चलेगा कि नहीं क्या चलेगा? दुआरे तो पहले सब बाजू। कऽ के पूछे बाप पड़ै। रे बाप, या फोनो आ गया, देखो देखो। मैडम, मैडम, लाओ, लाओ, बात करै छियै। हेलो, हाँ कतऽ से बोल रहा है? वा लो भोकोपति से लो बतिया। हाँ, हाँ, हेलो। हाँ, की भेल? ओ मरहाज आबि गेल। हाँ, हाँ, हम टेम्पू वाला छी, हमरा लग है दुनू। तू है। ओ, तू टेम्पू वाला है तो काची बतिया रहा है सर? ला, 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 मैडम, मैडम। यहाँ जेबै। हाँ, हेलो, हाँ, वो एगो पागल टेम्पू वाला है, उसका टेम्पू पंचर हो गया है, तहन हमको रोड पर खड़ा कैले है, आ रहा है। हे, पंचर नहीं है। रुको। हवा पोपो भरल पट्टी में है। कहियो ना, पोपो पट्टी में छियै। आँय? पोपो पट्टी में। हाँ, पोपो पट्टी में है। हाँ। भोपो पट्टी पहुँचने वाले हैं। क्या किलोमीटर पीछे पूछ रहा है? कहियो ना आए घर के अढ़ाई बगल में किलो, जे है। अढ़ाई किलो, अढ़ाई 10 किलोमीटर। कदम पीछे है की? हाँ, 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 कहियो। आता है, रखो। पैसा काटा नहीं तो तोरा छुल छुल मुताएगा। ना मैडम, हाँ। काटे अरे नहीं देबै हम पैसा। अहाँ ओकरा कहबै नहीं यौ, हमरा चिन्है यौ ओतऽ के लोक सब। रे बैसू, बैसू अहाँ टेम्पू में। छठिहार का प्रोग्राम है, सवेरे से नाचना होगा वहाँ। हाँ। हाँ? रे अहाँ टेंशन नहीं लू, रे बांध के रखब हम कलेम्पू से, बैठा हमरा गोरी टेम्पू में, बैठा गोरी टेम्पू, बैठू ना अहाँ गाड़ी में। ठीक से गा।